जाहि कालखण्डमे मिथिला मिहिर एहिठामसँ शुरू होइ छै, मैथिली महासभा जे छै से उएह उएह कालखण्डमे ओहो बनैत छै। आओर बिल्कुल 10मे 9मे ई शुरू होइ छै, 10मे ई एकदम बिल्कुल हमर प्रश्न छल। आओर 110 बरखक, 115 बरखक बाद जहन ओकर मूल्यांकन करैत छियै तऽ ओहिमे सँ चीज निकलि कऽ अबै छै जे मैथिली महासभा मैथिलीके ब्राह्मण आओर कायस्थ तक सिमटि कऽ राखि देलकै। तऽ की लगैए जे मैथिली चाहे साहित्यकारिता होइ या पत्रकारिता होइ, तकरा लेल ओ एकटा घातक डेग छलै? बहुत बहुत घातक भेलै। हम अहाँके इशारासँ सएह कहि रहलहुँ हेँ। हम जे से पत्रकारिताके दृष्टिसँ कहै छी जे से ककरो जे से ब्लेम कऽ देब से ठीक बात नहि छी। ताहिमे ओसभ विद्वान सबके जे से ओ नहि केलखिन, मुदा ओसभ जे से जँ कनेक हुनका लोकनिके कनेक आओर जे कने ओ सोचितथिन तऽ आइ जे हमरा लोकनिके दुर्दशा अछि से दुर्दशा नहि रहैत। जतेक भाषा वैज्ञानिक, चाहे हम ग्रियर्सनके लियनि या फेर गोविन्द बाबूके लियनि, हरप्रसाद शास्त्रीके लियनि या फेर जिनका हम सुनीत कुमार चटर्जीके लियनि या फेर सुभद्र झाके लियनि, तऽ सब गोटा अपना हिसाबसँ मैथिलीके अपना कालखण्डमे वर्गीकरण केलखिन हेँ, लेकिन सब गोटा व्याकरणेके मानिकऽ केलखिन हेँ। एखन अहाँके माध्यम नहि अछि प्राथमिक कक्षामे, मुदा जखन प्राथमिक कक्षामे जे से अहाँके माध्यम जाहि लए हेबाक चाही आ सब गोटे चाहै छी, से जे अहाँ तैयार करबै पोथी बच्चाके सिखेबा लए, तऽ ओहिमे जँ नहि देबै एकरूपता तऽ हमरा तऽ अहाँ छोड़िकऽ दोसर हमरा जे से ध्यानपर नहि आबि रहलहुँ हेँ केओ के कऽ रहला है एतेक। तऽ तखन एक गोटेसँ एतेक कहै छियै जे हमसभ जे से एतेक करोड़ छी आ ओहिमे जे छी एक गोटे लागल, कतेक अहाँ लागब सेहो जतेक अहाँके जे से एहि लेल जतेक जे से सामग्री चाही, जतेक समय चाही, जतेक साधन चाही, से अहाँ कतऽसँ कऽ सकै छी, कतऽसँ कऽ सकै छी। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हमरा सब भेंट घाँट के सिलसिला के एक बेर पुनः जे छै से शुरू केलहुँ हेँ लगभग 4-5 साल के अंतराल के बाद। कारण एहि दुआरे जे अपने लोकनिक बहुत बहुप्रतीक्षित मांग छल जे हमर जे भेंट घाँट कार्यक्रम अइ तकरा पुनः शुरू कयल जाय। किछु लोभ जे छै से एहिमे हमरो अइ, चूँकि शोधार्थी छी तऽ विद्वान सब लग बैसलासँ किछु ने किछु ज्ञानेके बात भेटैत छै। आइ जे व्यक्तित्वके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आबि रहल छी, मैथिलीक धूरीपर विविधा रूपेँ मिथिला मैथिलीके जे परिचायिका देलनि हेँ, अर्थात ई भूमिकासँ अपने सब बुझि गेल हैब जे आदरणीय भीम बाबू हमरा सब सङ्गे छथि। आओर चाहे ओ मैथिली भाषाक वर्तनी होइ, लेखनी होइ, एहि तमाम विधाके वर्तमानमे बड़ा नीकसँ जे छै से जीवि रहल छथि। गोविन्द बाबूके बाद जे मैथिलीके धूरी जे खाम्ह छै तकरा जगजियार कऽ कऽ ओहि राइसके जे छै से खींच कऽ रखने छथि। ई सौभाग्य अइ जे आइ ककाजी लग छी आओर हिनकासँ बातचीत करब, चूँकि शोधार्थी छी आओर हमरा लगैए समग्र रूपेँ जे छै से मिथिला मिहिरके एकटा प्रतिष्ठित चेहराके रूपमे एखन हमरा सब सङ्गे छथि, तऽ तेँ मैथिली पत्रकारिता सेहो रहतै आओर आन आन विषयपर जे छै से हमरा सब एहि बातचीतके करबाक कोशिश करब। बहुत बहुत स्वागत, गोर लगै छी। धन्यवाद। अहाँ तऽ ततेक विस्तारसँ आ परिचय दऽ देलियै जे हम तऽ कतऽ गोविन्द बाबू आ कतऽ हमरा लोकनि, मुदा जे से एहि क्षेत्रमे मैथिली क्षेत्रमे आओर तऽ कोनो काज केलहुँ नहि, अहू क्षेत्रमे जे भेल से यथासाध्य से सेवा केलियै आ अपने लोकनिके जे से स्नेह जतबा हमर काज अछि ताहिसँ बेसी अपने लोकनिके स्नेह जे से हमरा प्राप्त अछि, ताहिसँ हमहूँ धन्य धन्य होइत रहै छी, अपनाके मानैत छी। आओर मैथिली विषयमे हम की कहब, हमरा तऽ जे से कोनो आब तऽ विस्मरण शक्ति सेहो बहुत बढ़ि गेल आ दोसर बात जे सभटा तऽ बात खुजल छै, किछु बात जे से कोनो नुकायल तऽ छै नहि। तथापि अपनेके जे जिज्ञासा अछि आ जे हमरा बुझल अछि ताहि विषयपर जे से गप्प करबामे प्रसन्नता हैत, हमरा गौरव हैत। सीधे हमरा सब मैथिली पत्रकारिता दिस आबी, कने अपन पहिले बातचीत कऽ ली। 1905सँ ई शुरू भऽ कऽ हमरा सब एखन 2025मे 120 बरखक जे इतिहास छै रहलै इतिहास वर्तमान, ओहि कालखण्डके जँ तीन भागमे विभक्त कयल जाय, एकटा 5सँ 47 आजादीसँ पूर्व, 47सँ 2000 आ 2000सँ 2025, एहि तीनू कालखण्डके जे छै से केना देख रहल छियै आ देश स्तरपर जे पत्रकारिता शुरू भेलै ताहिके बड्ड बाद मैथिलियोमे पत्रकारिता शुरू नहि भेलै। हमरा लगैए जे किछु 100 वर्ष भेल हेतै। हालाँकि साहित्यमे 100 वर्ष जे छै से अपने कहलहुँ हेँ जे बहुत समकालीन भऽ जाइ छै, लेकिन पत्र पत्रिकामे तऽ छैहे। तऽ एहि तीन कालखण्डके जे छै से केना देखै छियै? कारण एहि दुआरे जे हम उएह बातके जे अपनेके धूरी जे अइ, जे कोनो चीजके धूरी जँ मजबूत रहै छै तऽ ओ गाड़ीके पहिया बहुत दीर्घ मतलब दूरी जे छै से तय करै छै। तऽ एहि तीनू कालखण्डके पहिले दू कालखण्डपर हमरासँ बात करी, जे आजादीसँ पूर्व आ आजादीके बाद, कमसँ कम 2000 धरि। तऽ एहि पत्रकारिता, मैथिली पत्रकारिताके केना देख रहल छी अपने? पत्रकारिताके जे एखुनका वर्तमान जे से जे स्वरूप छै वा जकरा कहल जाइ छै, तऽ ओहिमे सामान्यतः जे दैनिक जे पत्र पत्र पत्रिका सब छै, पत्र सब जे छै आ ओकर जे स्वरूप छै, किएक तऽ आब तऽ खण्ड खण्ड जे समाजके जे से जे व्यवस्था छै ताहि हिसाबसँ आब ओकर प्रचारके एकटा माध्यम भऽ गेलैए पत्र पत्र सब, तऽ से एम्हर भेलैए। मुदा पहिलुका जे छै मैथिलीमे जे से ई जहिया आरम्भ भेलै तहिया जे से साहित्यिक पत्रिकाके रूपमे एकर आरम्भ से भेल छै। आओर ई एकटा संयोग कहक चाही जे मिथिला क्षेत्रके जे मैथिल सब छथि से मैथिली पत्रकारी पत्रिका सबसँ पहिने मिथिला क्षेत्रसँ बाहरेमे, हँ, से मैथिल हित साधन, मिथिला मिहिर, मिथिला मिहिर नहि, मिथिला मिथिला मोद, ईसब जे से काशीसँ छपलै आ ओ जयपुरसँ छपलै। तऽ मिथिलासँ बाहर तैँ मैथिली पत्रकारिताके जे से जे छैक आरम्भ से मिथिलासँ बाहर छै। आ मिथिलासँ बाहर जे छै तैसँ तैँ हमरा बुझि पड़ैए जे ओ ओहिसँ जे से किछु लाभो छै, किछु नीको बात भेलै आ किछु जे से बेजायो बात भेलै। नीक बात ई भेलै जे ओहि समयमे जे एकेटा तऽ विद्या रहै सामान्यतः, जे से संस्कृत विद्या रहै, तऽ एहिठामक दरभंग मिथिलाके जे विद्वान सब, विशिष्ट विद्वान सब, महामहोपाध्याय सब जे सब रहथि, पंडित राज से सब जे रहथि, तऽ ओ तऽ बाहरे रहथि, तखने हुनकर जे से विद्याके एतेक प्रसार भेलनि। हुनका लोकनिके जे से मैथिलीमे पत्रिका पत्र पत्र पत्रिका छपय, मैथिलीके प्रचार हुए, मातृभाषाके विस्तार हुए, ई जे से सोच भेलनि आओर ओकर जे से ओकर प्रसार कयलनि आरम्भमे, ताहिसँ ई नीक भेलै जे एकर जे क्षेत्रीयता जे छै से विस्तार पहिनहिसँ भऽ गेलै, पहिनेसँ भऽ गेलै, तऽ ई तऽ नीक बात भेलै। मुदा पत्रकारिता खराब बेजाय की कहि सकै छियै? तऽ बेजाय ई कहि सकै छियै जे पत्र पत्रिकाके जे जड़ि छै से तऽ अपने माटिपर रहतै तखने जे से गाछ ओकर जे से पुष्पित हेतै हेतै हेतै। मुदा से जेँ कि बाहर रहै तैँ ओकर चतार पसार जे भेलै, मुदा ओ मूल जे नींव जे छै से जे ओहिमे ओतेक नहि जे से भेलै, माटि पानि नहि नहि भेलै, ओकर प्रभाव हमरा बुझि पड़ैए जे एखनो धरि चलि रहल छै पत्रकारिताके दृष्टिसँ। तऽ ई जे से भेलै। तेसर पत्रिकामे जे जे भेलै, एकटा तऽ जयपुरसँ भेलै, काशीसँ भेलै आ एहिठामसँ जे दरभंगा राजसँ जे भेलै, तऽ ओ जे से भेलै, तऽ तकर बाद शुरू भेलै। आओर ओहि समयके जे मैथिलीके जे से साहित्यके जतऽ धरि प्रश्न छै तऽ दू तरह ओहिसँ लोक साहित्य जे छै से तऽ एकदम गाम गाम घर घरमे प्रसारित होइते छलैए। लेखनवला जे साहित्य छै, लिखित साहित्य जे छै से तकर ओतेक जे से नहि छलैए, किएक तऽ प्रचार एहि एहि दुआरे नहि होइ छलैए भेलै जे एहिठामक जे से बेसी जे से शिक्षाके जे से स्वरूप जे छलै, विद्वत्ताके जे मानदण्ड छलै से तऽ संस्कृत छलै शुरूमे। तऽ संस्कृत जे छलै आ ओहि समयके जे से शिक्षा पाठन पठन पाठनके जे व्यवस्था छलै, आ मानि लिअ जे से ओतेक पुस्तक नहि छलैए, तऽ ओहिमे बहुत समय विद्वानके विद्वान बनबामे लागि जाइ छलनि हेँ अपने अथीमे। तऽ जखन ओ विद्वान भऽ गेला आ संस्कृतेके पढ़ि कऽ एतेक जे से अथियो नहि छलैए जे बाहरसँ जे से बहुत जे से सुविधा छल नहि छलैए, तऽ ओकर जे एकटा विकास जे हेबाक चाही चेतनाके सामाजिक रूपसँ से ओतेक नहि भेलै। तऽ ओकर जे से असरि से सबमे पड़लै, शिक्षा क्षेत्रमे पड़बे केलै। तऽ ओहिमे पत्रकारितामे सेहो जे से ओ कमजोरीके जे से भेलै। मुदा शुरुए जे भेलै से अहाँके मैथिलीके प्रधानतासँ तऽ नहि, मिथिले मिहिर जे छलैए से तऽ ओ जे से हिन्दीके सङ्गे मैथिलीके एतबा तऽ भेलै जे मैथिली जोड़ल गेलै। ओहि समयके जे से स्थिति जे छलै तऽ मैथिली नहियो जोड़ल जा सकै छलै, मिथिलाके नाम भऽ गेलै भऽ गेलै, मैथिलीके तऽ कोनो जे से ओतेक ओहि समयमे जे से नहि छलै। मुदा मैथिलियोके मने हेबाक चाही विकास, ई सोच जे भेलनि जिनका भेलनि महाराजेके जे से छलखिन हेँ जे लोकसभ से से देने हेथिन आ महाराज ओकरा जे से स्वीकार केलखिन, तऽ ओ सोच से सार्थक भेलै आ ओहीसँ जे से एतेक से विकास भेलै। तैँ ओकर जे आरम्भ जे छै मैथिली पत्रकारिताके से किछु जे से इहो छै जे एहिठाम ओकर जड़ि जतेक जे शुरूमे जे से मजबूत हेबाक चाही से नहि भऽ सकलै। आओर एकर जे से बहुत बादमे जाकऽ जखन मैथिलीमे शिक्षाके जे से बेसी विस्तार हुअ लगलै, मैथिलियोके माध्यम चाहे मैथिलीके पढ़ाइ ईसब हुअ लगलै, संस्कृतोके विद्वान जे से मैथिलीमे लिखऽ लगला, किछु पुस्तक सब किछु लेख सब पत्रिका पहिने तऽ लेखे सब रचना सब तऽ पत्रिके माध्यमसँ ने अबितै, तऽ से सब जखन आबऽ लगलै तऽ मैथिलीके विकास भेलै, ओकर प्रसार भेलै आओर ओकर जे विधा सबके जे से कथा विधा, कविता, कविता कथा आओर अनेक जे से निबन्ध समीक्षा सबके विस्तार जे से भेलै। आ एखन तऽ जे से सबसँ पहिने जे लोक जे से पत्रिके पत्र पत्रिकेके माध्यमसँ जे से साहित्यके जे से वर्तमान स्थितिमे कतऽ छी से अछि, मुदा ओ एखन ताहिमे वर्तमान आइ काल्हिक जे स्थिति अछि ताहिमे कोनो जे से ओहन पत्रिका एखन नहि अछि, से दुखद दुखदे बात छी। दू तीन टा अहाँके जवाबमे से हमरा सवाल भेट गेल। एकटा तऽ लिखऽ पड़लनि हेँ जे जिनका लल्लो पचो घर दुआरि आङ्गन बाहर एहि सबके जे अनुरागी हेता से ई पत्रिका नहि पढ़थि। दोसर सुधांशु शेखर चौधरी लिखैत छथिन जे मैथिली पत्रकारिता जनसरोकारसँ जुड़ि कऽ जे छै से अपना आपके नहि रखलकै, तैँ देश जखन आन्दोलनक स्थितिमे छलै ताहि परिस्थितिमे मैथिली पत्रकारिता करीब 42-43 बरखक उम्र छलै, ओकर पूरा जवानीपर छलै। मैथिली पत्रकारिता चाहिते तऽ ओहिठामसँ अपना आपके सुदृढ़ कऽ सकै छलै। सभटा विद्वाने सब छलाह हे जे साहित्य लेखन ओतेक गम्भीर लेखन कऽ सकै छलथि हेँ, तऽ तिनका लेल पत्रकारिता लेखन जे छै से हमरा लगैए जे बहुत दुरूह बात नहि छलनि। आ ओहि समयमे पत्रकारिताके हमरा लगैए कोनो कोर्सो ततेक काल नहि छलै। पहिले पत्रकारिताके मानक छलै जे एम ए हिन्दी छथि जिनकर व्याकरण बढ़िआँ होइन तऽ ओ लोकनि पत्रकारिता करै छलाह। तऽ ई आओर तेसर जे ई साहित्यकारिता जकरा हम कहै छी, बहुत गोटाके खराब सेहो लगै छनि, आब किछु किछु गोटा स्वीकार करऽ लगलथि हेँ एहि चीजके। तऽ ई तीनू चीज जे छै से मैथिली पत्रकारिताके पिछड़ापनके कारण एकरा मानै छियै अपने? असल पिछड़ापनके कारण तऽ के ई सब जे से भऽ सकै छै आ छैहे, इएह सब भऽ सकै छै, मुदा ई सब भेलै कोना, ई सब किया भेलै? तऽ ईसब जे भेलै से कोनो जे ई कोनो देखियौ पुस्तकके प्रकाशन आ पत्रिकाके प्रकाशन ओ दुनू दू दू चरित्र छियै, दू विधा छियै। पुस्तक जे से अहाँ अपन रुचिसँ लिखब, अपन जहिया सुविधा हैत तहिया ओकरा प्रकाशित करब। आ पत्रिका जे छियै से ओ ओ ओ जे से ओकर जे स्वरूप छै, ओ साप्ताहिक पत्रिका छियै, तऽ ओकरा जे से ओही समय सीमा रहतै, चाहे जाहि तरहक जे छै। साहित्यिक पत्रिका छियै तऽ ओहिमे जे से अहाँके सब तरहक जे से साहित्यके जे से समावेश करऽ पड़त, तऽ ओहिमे अहाँके अपन जे से नहि बेसी, अहाँके अपन खाली दृष्टि चाही, सामग्रीके लेल समाज चाही। हँ, आ आ अपन जे से खास जे से पुस्तक चाहे रचना जे करब तऽ ओहिमे खाली अपने अपने चाही। तऽ एहिठामके जे से सामाजिक जे व्यवस्था अपना लोकनिमे छलए, एकटा तऽ ई छलै जे पहिलुका जे से ओतेक शिक्षाके नहि छलै सोच बहुत पहिने। तकर बाद जे भेबो केलै तऽ ओकरा जे से माध्यम जे से एहिठाम से नहि नहि भेलै। साहज मानि लिअ जे से राजेश राजेसँ रहितै ओ मिथिला, ओहिठाम जे से महाराज करै छलखिन हेँ, मुदा महाराजके तऽ कोनो दोख नहि देल जा सकैए। हुनकर जे से जे परामर्शदाता सब छलखिन हेँ तिनकर सबके जे हुनकर सबके जे से ओहि समयमे मैथिलीके ओ लोकनि केवल हँ हँ ओ बिल्कुल सटीक वएह वएह चीज पर अहाँ एलहुँ हेँ। ई हमर प्रश्न छल जे जाहि कालखण्डमे मिथिला मिहिर एहिठामसँ शुरू होइ छै, मैथिली महासभा जे छै से उएह उएह कालखण्डमे ओहो बनैत छै। आओर बिल्कुल 10मे 10मे 9मे ई शुरू होइ छै, 10मे ई एकदम बिल्कुल हमर प्रश्न छल। आओर 110 बरखक 115 बरखक बाद जहन ओकर मूल्यांकन करै छियै तऽ ओहिमे सँ चीज निकलि कऽ अबै छै जे मैथिली महासभा मैथिलीके ब्राह्मण आओर कायस्थ तक सिमटि कऽ राखि देलकै। तऽ की लगैए जे मैथिली चाहे साहित्यकारिता होइ या पत्रकारिता होइ तकरा लेल ओ एकटा घातक डेग छलै? बहुत बहुत घातक भेलै। हम अहाँके इशारासँ सएह कहि रहलहुँ हेँ, मुदा हम जे से पत्रकारिताके दृष्टिसँ कहै छी जे से ककरो जे से ब्लेम कऽ देब से ठीक बात नहि छी। ताहिमे ओ सब विद्वान सबके जे से ओ नहि केलखिन, मुदा ओ सब जे से जँ कनेक हुनका लोकनिके कनेक आओर जे कने ओ सोचितथिन तऽ आइ जे हमरा लोकनिके दुर्दशा अछि से दुर्दशा नहि रहैत। किएक तऽ ओ जे बात भेलै, कारण जे भेल होइ, कारण जे भेल होइ, ओ तऽ तत्कालीन सामाजिक जे परिस्थिति रहै छै ताहि हिसाबसँ जे से ओ होइ छै, तऽ ओहि समयमे वएह स्थिति छल हेतै। विवेचना तऽ समकालीन विवेचन तऽ हमसब आइ करै छी, आइ करै छी। तऽ आइ जे छै से ओहिसँ एकदम उनटि गेलैए, उनटि गेलैए। ओहि उनटनमे खाली ई मिथिलेमे समस्या छलै से बात तऽ नहि छलै, सबठाम सौँसे छलैए। मुदा अन्तर ई भऽ गेलै एहिठामक जे से परिस्थिति बदलि गेलै, मुदा एकर जे से की कहबै ओकरा, एकर जे से जे से जे से सूत्रधार सब कहबै, जे से अगुआ सब कहबै, नेता कहबै, हुनकर मानसिकता जे से नहि बदललनि ठीकसँ। कने मने तऽ बदलऽ पड़लनि, मुदा ठीकसँ जाए कि नहि बदललनि, तऽ ओकर प्रभाव जे से एखनो धरि छै से तऽ मानऽ पड़त। आ ओ जे से ऋणात्मक प्रभाव छै, ऋणात्मक प्रभाव छै, आ ओ सफर कऽ रहल अछि मैथिलीके, मने ओहि कारणे बहुत सफर। आ जखन कि आब ओकर जे जे कारणसँ ओ भेलै ओहि समयमे, तऽ से कारण तऽ आब छै नहि, मुदा ओ मानसिकता जे छलै तऽ ओहिसँ जे जे एहिसँ जकरा अथी भेलै, मानहानि भेलै, ओकरा ओकर मानसमे ई बात एखनो छै जे हमरा जे से हँ परित्यक्त कयल गेल, जखन कि आब परित्यक्त परित्यक्त हँ। तऽ ई मानसिकता जे से हमरा सबके बदलबाक चाही। आब तऽ ओहि ओ तऽ राज तऽ आब छै नहि, आब तऽ सब सभगोटे एक रङ्ग एक छी, एक छी, तऽ से छै। आ ओ किछु जे से सोचके जे दुनू पक्षमे, दुनू पक्षमे जे से उदारताके जे से जब आओर हमरा सबके हृदय विशाल भऽ जाय अछि, विशाल बहुत विशाल भेलै, बहुत बहुत अन्तर भेलै, से बुझै छथि, बुझै छियै। मुदा आओर कनेक जाबत तक जे से ओ रेखा जे छै से मेटेतै नहि, ओकरा मेटेबाके लेल जे से हमरा सबके जे से प्रयास करबाक चाही। इएह प्रश्नमे से एकटा आओर प्रश्न हमरा आबि जाइए। ओ प्रश्न छै जे फेर एहिठाम ब्राह्मणवादके आरोप लगैत छै जे भाषाके मानकीकरण, वर्तनीके मानकीकरण, चूँकि 10 साल अहाँ मिथिला मिहिरमे अपन समय देलियै आओर हर मीडिया हाउसके, हर पत्रकारिताके जतेक संस्थान छै ओकर एकटा मानक भाषा शैली छै जे हम इएह हिसाबसँ पत्रकारिता करब। दोसर बात जे कोनो भाषा छै, भाषा व्याकरणपर चलैत छै, भाषाके आधारे व्याकरण छै, ओकर मूल व्याकरण छै। जतेक भाषा वैज्ञानिक, चाहे हम ग्रियर्सनके लियनि या फेर गोविन्द बाबूके लियनि, हरप्रसाद शास्त्रीके लियनि, या फेर जिनका हम सुनीत कुमार चटर्जीके लियनि, या फेर सुभद्र झाके लियनि, तऽ सब गोटा अपना हिसाबसँ मैथिलीके अपना कालखण्डमे वर्गीकरण केलखिन हेँ, लेकिन सब गोटा व्याकरणेके मानिकऽ केलखिन हेँ। जँ हिन्दिए बाजल जाइ छै तऽ उत्तर प्रदेशमे 4 रङ्गके हिन्दी बाजल जाइ छै, मध्य प्रदेशमे अलग तरहक हिन्दी बाजल जाइ छै। आब जँ हमरा सब अपन बगलवला बङ्गालके बात करी तऽ बीरभूमके जे बाङ्गला छै ओ दिनाजपुरके बङ्गला नहि छै, ओ 24 परगनाके बङ्गला नहि छै। तऽ तहिना एहिठुनका जे मैथिली छै, जे मधुबनी दरभङ्गाके छै से सहरसाके नहि होइ छै, मधुबनियोमे कए ठाम बदलि जाइत छै। बिल्कुल बिल्कुल। तऽ ओहि एक एक गाममे बदलि जाइ छै। तऽ ओहि परिस्थितिमे जे छै से एखन एकटा नवका हौआ एलैए जे हम जहिना बाजब तहिना लिखब। तऽ ई कतऽसँ भऽ जेतै? तहन फेर व्याकरणके की जरूरी? तहन ओ मानक जे चीज छै तकर की जरूरत रहि जाइ छै? ई जे छै से बुझू जे से बड़का जे से छै, एहिमे लोक नहि बुझै छै से हम केना कहू, हम अपने नहि बुझै छियै से हम स्वीकार करै छी। मानकीकरण जे होइ छै से दू भाषाके दूटा गति छै। एकटा छै जे से बाजक, बजै छी हमसब, गप करै छी, आ एकटा छै जे से लिखित भाषा छै। बजबावला जे भाषा छै तऽ ओहिमे तऽ ओहिमे मानकीकरणके कोनो कोनो मानकीकरण नहि, हर्षिकार नहि, दीर्घिकार नहि, किछु नहि, नहि संयुक्त, किछु नहि छै। तऽ आधा तऽ जैसे ओकर जे से समस्याके जे से तैँ भऽ निदान भऽ गेल भाषामे, ओहिमे जे से कोनो कोनो समस्या नहि अछि। लेखनवला जकरा जखन अछि ओहूमे ओहूमे कोनो समस्या नहि अछि। मानकीकरण अहाँ ककरा कहै छियै? मानक मने जे से एक रूपता, ओकरा मानकीकरण नहि कहियौ, एक रूपता कहियौ। एक रूपता जे भेलै से लेखनमे एक रूपता। अच्छा, ओ ओ ओ लेखनमे जे से अहाँ लिखब जे से अ आ इ ई वला लिखब ताहिमे एक रूप, शब्दमे एक रूपता नहि आनल जा सकैए। तैँ ओ शब्दके लेखन जे हेतै ताहिमे ई कहै छथिन जे मानकीकरण कऽ देबै तऽ जकर जकरा जतेक जे भाषा छै से छोड़ि देतै, एकेटा भाषा लिखतै, से ओकर अर्थ नहि छै। मानकीकरणके भाषाके नहि मानकीकरण छै, ओकर हिज्जा जे अहाँ लिखै छियै तकर मानकीकरण, से हिज्जाके जे मानकीकरण छै तऽ अहाँके जे कोनो भाषा छै, जतऽ कतौक भाषा छै, ओ सबटा भाषा अहाँके कायम रहत, ओहिमे कनेको केओ अन्तर नहि कऽ सकैए। अहाँ लिखू, लिखले जाइ छै, लिखले जाइ छै, सब अपन अपन जे से भाषा लिखै छथि। मुदा अहाँके जे जे भाषा अहाँ लिखै छी ओकर जे अहाँ हिज्जा जे लिखै छी ओ जे हिज्जा अपन अपन ढङ्गसँ जे से लिखब तखन की भऽ जेतै तऽ ओकरा तऽ जे से मानऽ पड़तै। आ ई नहि छै जे अहाँ आइ जे मानि लेबै सएह ओ जे से अदौ तक रहि जेतै, से नहि छै। सब भाषामे, अंग्रेजियो भाषामे जे से परिवर्तन होइ छै, जे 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 नव नव शब्दके आयात कयल जाइ छै, नव नव अथी स्पेलिंग जे छै पहिने जे जेना होइ छलैए तेना आब तऽ आब नहि भऽ रहल छै। ओहिमे सभटा अन्तर होइ छै। तऽ ओ हिज्जयवला जे छै, आ मानि लिअ जे से एकटा एकटा जे से प्राथमिक स्तरमे जे से अहाँके विद्यार्थीके से मैथिली सिखेबै, ओकरा तऽ भाषा तऽ अबै छै, मैथिली बजैए तऽ अबै अबै छै, मुदा ओकर जे लिखतै जे से तऽ अहाँ तऽ सिखेबै। तऽ ओ जे से सिखेबै, केओ नहिमे न ई लिखब, केओ न ही लिखब, केओ न ऐकार लिखब, स केओ गलती गलती केओ नहि छी, केओ ई ई ई अहाँ अशुद्ध लिखै छी, ओकरा काटि नहि सकै छी। मुदा बच्चाके जे अहाँ सिखेबै से अहाँ अपन अपन ढङ्गसँ जे से केओ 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 ओहिमे कहबै जे नहि नहि हेबाक चाही, केओ नहि हेबाक चाही, केओ नहि हेबाक चाही, तऽ ई होयबाक चाही, ओहो होयबाकमे य चाहे ए से चाही। तऽ एहिसँ तऽ ई तऽ तखन तऽ जे से से जे अहाँ ओहिमे जे नहि करबै तऽ तखन तऽ ओ बुझू जे की भऽ जेतै से कहू, जे भऽ रहलैए सएह हेतै। आँय, एखन अहाँके माध्यम नहि अछि प्राथमिक कक्षामे, मुदा जखन प्राथमिक कक्षामे जे से अहाँके माध्यम जाहि लए हेबाक चाही आ सभ गोटे चाहै छी, से जे अहाँ तैयार करबै पोथी बच्चाके सिखेबा लए, तऽ ओहिमे जँ नहि देबै एकरूपता, अहाँके जे से कोनो कोनो गामवलाके जे से ओहि तरहक लिखतै, सबसँ गलती किछु नहि छै, ओकरा अशुद्ध नहि कहबै, मुदा एक एकटा शब्दके एक तरहक आरम्भमे सब लेखनीके तऽ मानै छियै, तऽ से से तकरे तकर सबगोटे मिलकऽ जे से ओकरा करू। ओहिमे जे से जे जे सहजता जे सहज होइ, जे अथी होइ, तऽ ताहि तरहेँ जे से करू, तऽ ओहिमे जे से कोनो बात नहि छै। आ एहिमे जे से ककरो अथी नहि हेबाक चाही, ईगो नहि हेबाक चाही जे हम जे छी, अरे हम छी जहिना हम छी तहिना ने अहूँ छी यौ। सबके सबके तऽ काज जे मैथिलीके विकास अछि, एकदम विकास अछि आ सब विकास कऽ रहल छी, अपना अपना ढङ्गे सब कऽ रहल छी। तऽ ओहिमे तऽ एहिपर से सबगोटे मिलकऽ जे से विचार करू। आब एखन जे से छै, सबसँ पहिने जे से रमानाथ बाबू केलखिन तऽ ओ अपन भेलनि, चललनि, ठीक छै। ओकर बाद जे से मिथिला मिहिर भेलै, तऽ ओहिमे जे से भेलै कि जे से जेना परिवर्तन जीवित भाषाके तऽ एकटा लक्षण छियै जे से ओ जे से परिवर्तित हेतै, जे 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 समाजमे जे प्रचलित भाषा छै, जीवन्त भाषा छै, तऽ ओ जहिना मनुष्यके जाबत तक जीबै छी ताबत तक परिवर्तन भऽ रहल अइ, जखन खतम भऽ जाय परिवर्तन ठप भऽ जायत, तहिना भाषा भाषा जे जीवन्त भाषा छै ओहिमे तऽ परिवर्तन हेबे करतै। ओ परिवर्तनके स्वीकार अहाँके करय पड़त, परिवर्तनके स्वीकारो अहाँके करय पड़त। तेँ ने वर्तनीके बदलैके जे से प्रश्न अबै छै, जँ से नहि रहितै जे एक बेर भऽ गेलै से भऽ गेलै, तखन तखन तऽ जे से ई समस्या नहि रहितै, नहि रहितै। रमानाथे बाबूके किया मानल जाइ छनि? तऽ ओ एकटा एकटा जे से ओ केलखिन, ओहिसँ पहिने मैथिली नहि छलैए लिखल जाइत छलै हे। ज्योतिश्वर लिखलनि, विद्यापति लिखलनि, चन्दा झा लिखलनि, कतेक महाउपाध्याय मुरलीधर झा लिखलनि, कतेक तऽ कतेक लिखलनि, तऽ ओहो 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 सब छलैए। ओकर ओकरा बाद जे से इहो सब छलनि। नीक भेलै बेजाय भेलै से हम नहि कहै छी, मुदा भेलै तऽ आ ओकरा ओहिपर सोचल गेलै जे ई हुए। अच्छा, ओहिमे परिवर्तन फेर भेलै। मिथिला मिहिर जखन निकललै, आनो आनो पत्रिका, मुदा मिथिला मिहिरके तऽ बेसी व्यापकता भेलै, तऽ ओहिमे सोचल गेलै जे ई जे पहिने जे से इहो पहिने समस्या पहिने जे छलैए से शिक्षाके ततेक जे से कम छलैए लोकके उपलब्ध, जे से बहुत गोटेके जे से पढ़ै लिखैके नहि छलै बात। आब तऽ सब बहुत बढ़िआँ विस्तार भऽ गेलै। तऽ ओहिमे भेलै कि जे से कने परिवर्तन हेबाक चाही, कने सोझ हेबाक चाही। कएलन्हि ठीके छै, पाएर पएरके, तऽ ओसब ओसब जे सब ईसब वर्तनी निर्धारित कयलनि, ओसब ओहिना कयलनि से नहि, ओहिना ओसब बजितो छलाह हे, तैँ ओहिना कयलनि, तैँ ओहिना कयलनि। तऽ एम्हर जे से जे से जहिना सभमे विस्तार होइ छै, प्रगति होइ छै, तहिना बोलियोमे प्रगति होइ छै। जेना ओ सब ई परिवर्तन कोनो मैथिलीएमे नहि, अगर हम ई सब भाषामे भेल। अगर हिन्दियोके देखियै तऽ हिन्दियो हिन्दियो मात्रा पहिले सटा कऽ लिखै छलै, चन्द्रबिन्दु होइ छलै, आब चन्द्रबिन्दु अंगस्वार अंगस्वार भऽ गेलै आब। ओहिमे ओहि ओहि ओहिमे छै। आ अहीँके जे हम हमरे जे पितामही जेना बजै छली हेँ तऽ तेना हम तऽ हमसब तऽ नहि बजै छी। जेना माय बजै छलियै हँ, जेना अथी तऽ ओ तऽ जेना हम बजै छी तेना जे से हमर बादवला हुनकर बोली बदलि बदलि जाइ छै। ओकर तऽ बहुत कारण छै, ओ विस्तार छै, समय समस्या छै, अथी छै, आन आन भाषाके प्रभाव छै, सब तरहे बदलै छै, तऽ ओ तऽ बदलतै। जहिना ओ सब बदलतै तहिना जे से वर्तनियो बदलतै। तेँ ने तेँ ने समस्या छै। जब बदलबाक समस्या नहि रहितै तऽ ई ई बाते किया उठतै? जहिना छलै तहिना आबि गेलै। एहि बातके कनि हम कही जे हमर मैयाके जे हम सुनलियै यऽ, ओ बीच अङ्गनाके माझ आङ्गन कहै छलै, माझ आङ्गन। आब ई माझ जे शब्द छै ओ दुनू रूपमे, ओ मैथिलीमे सेहो आ बंगलामे सेहो, दुनू दुनूमे छै। तऽ ई माझ आङ्गन आब कते गोटा बुझतै? नहि छै, नहि नहि नहि, ओकर प्रयोग उठि गेलैए, उठि गेलैए। तऽ ओ ओ तऽ छैहे। तऽ आब ई ई ई तऽ स्वाभाविक छै, ई वर्तनीक समस्या नहि भेलै। ई जे ई शब्दके जे परिवर्तन भेलै, आन आन भाषाके कालखण्डके परिवर्तन भेलै, वर्तनीके समस्या ई भेलै जे अहाँ माझ लिखबै कोना। माझ जे लिखबै तऽ कतेक गोटे म आकार ऊपरमे चन्द्रबिन्दु आ झ, कतेक गोटे चन्द्रबिन्दु नहि, सोझे अनुस्वार आ झ, आ कतेक गोटे सोझे म आकार आ झ, कए गोटे तेना लिखबै। तऽ एहिठाम ईसब जे लिखबै अशुद्ध, माझ अशुद्ध नहि छै, विशुद्ध छियै, मुदा अहाँ जे ओकरा माझ लिखबै से जँ एना लिखबै तऽ तीनू ठीक छै। किएक तऽ लेखनके लेखनके की उद्देश्य छै? जे अहाँ लोक पढ़ि ले कऽ पढ़ि कऽ बुझि जाय, से तऽ जहिना लिखबै तहिना बुझतै, तैँ से नहि छै। मुदा जखन अहाँ साहित्यिक साहित्यिक भाषा कहै छियै, समृद्ध भाषा कहै छियै, तखन तऽ ओहिमे जे से एक एकटा शब्दके एके तरहे लिखल जेबाक चाही लेखनमे। तऽ ओहिमे ई ई बुझल जेतै जे माझमे से की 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 हेबाक चाही। एहिपर तऽ विचार नहि करबै से तऽ विचार तऽ करक चाही, नहि करबै तऽ से जे से नहि। आब की विचार एहिमे करबै, वर्तनी कतऽ की छियै, से हम अहाँके मने अपना ई बहुत सोझ अहाँ शब्द माझ कहलहुँ हेँ, ओहिमे ओतेक बात नहि छै, तथापि हम माझेपर अबै छी। तीन टा कहलहुँ हेँ कि नहि? तीन तरहक, सोझे मोआकार, चन्द्रबिन्दु आ बिन्दी कहलहुँ हेँ। तऽ आब देखियौ जे माझ म के जे उच्चारण होइ छै ओहिमे जतेक वर्ण छै ओ सबटाके जे अन्तिम वर्ण छै ओ अनुनासिक होइ छै। क ख ग घ ङ, च छ ज झ य, ट ठ ड ढ ण, त थ द ध न। ओ त थ द ध जे बजै छी ताहिसँ न जे कहै छियै ओहिमे अहाँके अनुनासिकता स्वतः आबि जाइ छै। एकरा संस्कृतमे कहियै तऽ शरणम आ शरणं। हँ, तऽ आबि गेलै। तऽ जखन ओहिमे अच्छा अनुस्वार चाहे चन्द्रबिन्दुके प्रयोग कथीमे होइ छै? ओकरा अनुनासिकता अनैमे होइ छै। तऽ जे अपने स्वतः ओहिमे छै तकरा जे से अहाँके ओ ओहिमे ओहिमे देबाक काज नहि। तऽ तैँ ई जे कहबै जे माछमे चन्द्र बिन्दु दऽ दऽ देबाक चाही कि नहि देबाक चाही, तऽ केओ कहता जे देबाक चाही। मुदा जखन ओ म ममे अपने ओ ओ छै तऽ तखन तऽ ओ देबाके जे से कोनो प्रयोजन नहि छै। अच्छा, चन्द्रबिन्दु आ अनुस्वारमे सेहो छै भेद, अन्तर छै। आ चन्द्रबिन्दुके मे जे हेतै से ओ अनुस्वारके सङ्गे ओहि शब्दके जे चरित्र छै ओ ओहिमे ने जे से परिवर्तन नहि हेतै। आ सोझे जे बिन्दी रहतै, अनुस्वार रहतै, तऽ ओहिमे एंग भऽ जेतै। ए आ एंगमे अन्तर छै। तऽ तऽ आब अच्छा, दोसर हम मए कहलहुँ हेँ कि ने, आब मओमे छै कोनो शब्द जे से अहाँके अनुनासिक अछि। अहाँके उच्चारणेसँ भऽ जायत। माछमे कहलहुँ हेँ कि नहि, ओहिमे जे से अहाँके ममे अछि मने अनुनासिकता, तऽ ओहिमे ओकर कोनो प्रयोजन नहि छै, आवश्यकता। मुदा महा, महामे महा कहबै तऽ महामे आ माछमे एके तरहके अहाँके शब्द अबैए मुँहसँ। महामे तऽ ओ अनुनासिकता म म वला हटि जाइ छै, महा तऽ नहि कहबै, जेना माछ कहबै तेना महा तऽ नहि कहबै, महा कहबै। तऽ ओ महा जे छै ओहि महामे जब अनुनासिकता मने ओकरा जे अनुनासिक बनबऽ पड़त, ह सङ्गे जे म रहतै तऽ ओहिमे तऽ जे से ओ अहाँके देबाक चाही, तखने ने म हेतै, नहि तऽ म भऽ जेतै। तऽ ई ई ई ई ई विचार छै। तऽ एहि तरहेँ तहिना सब सब मने जे जे अनुनासिक शब्द छै, क ख ग घ ङ, ग के तऽ लोक उच्चारणे नहि करैए, ओ तऽ अबितो नहि छै। क ख ग घ वा, वा की भेलै से कहू? ङ के अभरका जे से बच्चा सब ङ के नहि नहि अहाँके कह क ख ग व कहि देत, किछु कहि देत, ओकरा सिखौले नहि जाइ छै। इएह इएह ने छै। तऽ ओ छै तऽ च छ ज झ य, ट ठ ड ढ ण, तऽ एहि सबमे जे अनुनासिक शब्द छै ओहिमे अहाँके नहि देबाक चाही। मुदा ओहिकर जैसे बादवला शब्दसँ जे ओकर अनुनासिकता नष्ट भऽ जेतै, जेना महा कहलहुँ हेँ, महादेवमे महादेव तऽ नहि हेतै, तऽ ओहिमे जे से मे मेही मेही, तऽ ओहिमे फेर मे आबि जाइ छै। आ मेघ ओहिमे जे से ओहिमे नहि अबै छै। ई तऽ ई तऽ ई ई एकरा बुझक चाही कि नहि, हम से कहै छी। ज आ जे बुझऽ पड़तै तऽ जे ई वर्तनी जे छियै से इएह एतबे छै। अहाँ जे बजै छी सएह बाजू, ओहिमे ई ई अशुद्ध हइ से किया अछिए नहि, कोनो नहि अशुद्ध, वास्तवमे नहि अशुद्ध अछि। मुदा अहाँ जे लिखै छी ओहि ओहि ओहिमे से ई ई एतबा तऽ विचार मने चाही हमरा जनै तखने ने हेतै। तऽ ई बात छै। आब जे से नहि नहि ई ई मानि लिअ छै, ओहिमे ओहिमे ई कहाँ कहै छी जे नहि नहि लिखू, नहि लिखू, नहि लिखू, न ऐकार सेहो लिखू, लिखू, ओहिमे कोनो गलती नहि अछि, गलती तऽ नहि अछि। मुदा मुदा जखन अहाँ अपन जे से रचना, दू तरहक रचना ने होइ छै। एकटा रचना होइ छै जैसे शास्त्रीय, कोनो जेना समीक्षा लिखै छी, आलोचना लिखै छी, गम्भीर जैसे वस्तु लिखै छी, तऽ ओहिमे जे भाषाके प्रयोग हेबाक चाही जे करै छी। आ कथा लिखै छी, जाहि जाहि वर्गके कथा लिखै छी तऽ से कथा लिखै छी, ओहि ओकर जे भाषाके प्रयोग हेबाक चाही तऽ से तऽ से तऽ नहि करै छी, नहि हेबाक चाही। अहाँ कोनो समीक्षाके कृति, अहाँ मानि लिअ थीसिस लिखै छी, ओहिमे जे भाषाके प्रयोग करै छी से अहाँ कोनो गामक कथा लिखब ओहिमे तऽ ओ ओहि ओहि भाषाके प्रयोग नहि करब। तऽ एहि भाषाके तऽ जे भाषा लिखी ओकर जे एकटा संस्कृति छियै, ओकर जे एकटा विधान छियै, किएक ओ भाषाके जे से अहाँ दोसर बनौलियैए, जाहि कारणे ओ भाषा आभिजात्य भेलैए। कने एकरा एहि चीजके आओर आगाँ बढ़ा दी तऽ महेंद्र मलंगिया हमरा स्मरणमे अबै छथि, आओर अहीँके ओ लेख है जे नाटके ओढ़न नाटके पहिरन पहिरनवला बात। आब जो महेंद्र मलंगियाके ओ नाटक ओहि पात्रके जीवैत छनि, ओ जरूरी छै। जो ओ जो जो ओ भाषा नहि रहतै तऽ फेर ओ पात्रके निकलि कऽ एबे नहि करतै। वएह भाषा चाही, वएह भाषा चाही। मुदा वएह महेंद्र मलंगिया जाहिपर पुरस्कार भेटलनि हेँ निबन्ध संग्रहके, ओहिमे जे ओ जे से ओहि भाषाके प्रयोग करितथि तऽ तहन केहन होइतनि से अनुमान कऽ लिअ। आँय, तऽ तखन तऽ तऽ ओहि ओहि ओकर समस्या ओहिमे तऽ जहिना छै तहिना अहाँके लिखै पड़त, तखने ने ओकर जे से ओरिजिनलिटी रहतै। मुदा अहाँ निबन्ध संग्रह, निबन्ध लिखै छी, समीक्षा लिखै छी, तऽ ओहिमे तऽ ओहिमे तऽ जे से अहाँके जे से एकटा जे से भाषाके एक एक अहाँ एक एक एकरूपता जे से अहाँके तऽ रखबाक चाही, नहि रखबाक चाही। हँ। आब हमरा सब अबै छी जे अहाँके 10 सालके एक दशकके जे सफर रहलै मिथिला मिहिरके, ताहिमे आबी। ओहिमे कोन तरहें जे छै से मैथिली पत्रकारिताके ओहि एक दशकमे अहाँ कोन तरहें देखलियै? हम तऽ मैथिली पत्रकारितामे लोक कहि दैए जे से मैथिली मिथिलामे रही तऽ पत्रकार रही। हम तऽ पत्रकार वास्तवमे रही छी नहि, अहाँसभ पत्रकार छी, किएक तऽ पत्रकारके लेल पत्रिकाके आवश्यकता नहि छै, पत्रिकाके पत्रकारक आवश्यकता छै। मिथिला मिहिर जे पहिलका छलैए तऽ से पत्रिका नहि छलैए, ओ पत्र छलैए। अर्थात ओ साहित्यिक मैथिली साहित्यके बेसी ओहिमे पत्रकार पत्रिका, हँ, पत्रिका जे भेलै, अखबार जे भेलै, ओ तऽ दैनिक वस्तु भेलै। असल पत्रकार तऽ से भेला जे दैनिक दैनिक वा ओहि तरहक जे समाचार प्रधान जे समाजके जे से तात्कालिक वर्तमान स्थितिसँ जे से अवगत करबऽवला जे वस्तु जे देल जाइ छै ओ भेलै। आ ई सब तऽ जे से पत्रकार कहि लियौन, मुदा ओ सब भेला साहित्यके पत्रकार नहि भेला, साहित्यिक भेला ओ सब। तऽ ओ जे से साहित्य तऽ हम तऽ सेहो नहि छलहुँ, हम तऽ उपसम्पादक भऽ कऽ गेलहुँ आ ओ देखलहुँ तऽ ओकर मिथिला मिहिरके एकटा निर्धारित से मापदण्ड छलै जे एहि मापदण्डसँ से ओकर लेखनके एक रूपता रहक चाही आओर विस्तार ओकर जे से जे वस्तु जे से रहक चाही से कोनो ककरो आक्षेपमूलक नहि वा ककरो अथी नहि, मने एकटा जे एकटा सामान्य जे बात होइ छै से छलैए। आओर नवीन जे से रचयिता रचनाकार सब जे छथि हुनका प्रोत्साहन भेटक चाही, जे सम्मान्य व्यक्तित्व सब साहित्यकार छथि हुनका सम्मान भेटक चाही। तऽ एहि सबके लऽ कऽ ओ चललै आ ओ बढ़िआँ चललै, ठीक चललै। बादमे जे से सबमे मने होइ छै स्खलन, तऽ ओहूमे नहि भेलै से नहि कहल जा सकैए, भेलै, अनेक कारण छै तकर। मुदा जाबत तक ओ रहलै चललै ताबत तक जे से ओ बहुत पैघ स्तरपर ओतऽ मुख्यतः जे से साहित्यिक पत्रिका छलै, तऽ मैथिली साहित्यके जे जतेक विधा सब छै तकर विकासमे से ओकर बहुत पैघ योगदान छै। नवका लोकक ओहि समयके जे नवीन जे से साहित्यकार सब भेला, जे पैघ पैघ साहित्यकार भेला, विशिष्ट साहित्यकार सब भेला, तिनकर जे से ओ माध्यम रहलनि। ओहिमे जे से बराबरि हुनका वएह ओ पत्रिकाके महत्वो ओहि साहित्यकार लऽ कऽ भेलै आ साहित्यकारोके महत्व ओहि पत्रिका लऽ कऽ भेलनि। ई दुनू जे से दुइए दू तीन टा पत्रिका बेसी दीर्घजीवी भेलै, बेसी भेलै। एकटा तऽ वैदेही भेलै सबसँ पहिने, बहुत दिन चललै ओ आ ओ बहुत बहुत पैघ जे से विशिष्ट विशिष्ट साहित्यकारके जे से ओहिमे सँ अथी आविर्भाव भेलनि। कलकत्तासँ मिथिला दर्शन ओहो बहुत दिन चललै, तऽ ओहूमे जे से बहुत ओकरो सेवाके छै। आ तेसर जे से अहाँके समयके हिसाबसँ हम नहि कहै छी, दीर्घ जीवनके हिसाबसँ कहै छी, मिथिला मिहिर छलै, वैदेही, मिथिला दर्शन आ मिथिला मिहिर, ई तीन टा पत्रिका जे से चललै। आ आन आन पत्रिका जे से भेबो केलै तऽ ओ एकटा खास विधाके लऽ कऽ से आगाँ बढ़लै आ ओतेक जे से ओकर जे से विस्तार नहि भऽ सकलै। तऽ मुदा ई तीन टा से बहुत मैथिलीके जे एखनका जे समृद्ध मैथिलीके जे से एहि समृद्धिमे ओहि सबके जे से साहित्यकार जे सब भेला तऽ इएह तीनू टा पत्रिकाके जे से बड़का बड़का जे नाम सब छथि। से एही तीनू पत्रिकाके माध्यमसँ आ बड़को नाम ओहिसँ पहिलुको जे भेला मानि लिअ हरिमोहनो बाबू भेला, मुदा बादक जतेक रचना छनि सब एही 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 सबमे सब एही एही सबमे छनि जे जे भेला। तऽ एकटा आओर चीज अबैत छै जे बहुत स्पष्ट रूपसँ अपने ई बातके जे छै से निरूपित कयल जे ई साहित्य पत्र छलै, एहिमे कोनो जे छै से मेन मिख नहि। आरोप इहो लगैत छै जे पहिलका जे प्रकाशन छलैए से समूहके एकटा गठन करैत छलै जे हमरा समूहमे एतेक गोटा छथि तऽ हुनका ओहि तरहेँ आलोचना कयल जाय, उपहासक पात्र बनायल जाय। या फेर एम्हरके जे किछु समय रहलैए ताहिमे ई भेलै जे हमरा सम्मान पयबाक लेल प्रकाशन होइ, साहित्य अकादमी केना भेट जेतै ताहिके लॉबीबाजी होइ, एहनो एहनो तरहक आरोप जे छै से अलग अलग कालखण्डमे लगैत रहलैए। देखियौ, ई सब जे छियै से हमरा होइए जे नीक प्रवृत्ति छियै, लोक एकरा खराब प्रवृत्ति बुझै छै, कारण जे ई सब जे नहि रहतै तखन किया लोक लिखत, किएक एहिमे आओत। मैथिली साहित्य जे मानि किया लिखै छी हम, किया लिखै छी अहीं, किया लिखै छी हम? एहि दुआरे लिखै छी जे लिखक चाही। किया लिखक चाही? तऽ चारि गोटे जे से नाम मने जे से देख पढ़त, नीक लगतै, नाम लेत, अथी हैत। लिखिए कऽ ने जे से विद्यापति विद्यापति भेला, चन्दा झा चन्दा झा, नहि लिखने रहितै तखन तऽ ओ लिखै छी। तऽ अभिलाषा जे छियै, यशक अभिलाषा, तऽ ओ तऽ जाबत अहाँके जे से नहि अछि, महात्मा सन्त छी, तपस्या करै छी आँखि मुड़ि कऽ, तखन तऽ तखन किया लिखै छी? तपस्या करू तऽ लिखै छी। तऽ तैँ ई जे से यशक अभिलाषा अभिलाषा कोनो जे से ककरो, जखन अहाँ लिखै छी, मैथिलीमे लिखै छी चाहे अथीमे लिखै छी, तऽ ओहिमे जे से अहाँ किएक नहि जे से अपन लक्ष्य जे से बेसी कऽ कऽ राखी राखी, किए नहि राखी? ओहिमे जतेक जाइ ओहि लए जे से हाँइ हाँइ नहि करी, ओहि लए जे से हाँइ हाँइ नहि करी आ कनेक जे से अपन मूल्याङ्कनो करी। दुनू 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 बात छै। कनेक अपन मूल्याङ्कन करी आओर ओकरा जे से अहाँ अपन काज करी, ओकर फल जे छै से तऽ अहाँ देनिहार नहि छी, अहाँ वस्तुके प्रस्तुत केनिहार छी आ ओ वस्तुके जे से की गति हेतै से ओकर निर्धारक अहाँ नहि छी, ओ ओ ओ तऽ समाज तय करतै। तऽ जे काज समाजके छियै तऽ ओहि काजमे जे से किया दखल दी अपन? अहाँके जे काज छी, अहाँके रचना करब काज छी, अहाँके देखब काज छी, अहाँके पढ़ब काज छी, अहाँके पोथी छपायब काज छी, से काज करू। अहाँ इच्छो राखू, अहाँ इच्छो राखू, किएक तऽ ओहि लए नहि करै छी अहाँ। ओ ओ ओ देखियौ, काव्यके प्रयोजने कहल गेलैए। अहाँ किया लिखै छी काव्य? काव्य मने खाली कविता नहि, साहित्य सबसँ ओकर मुख्य कार्य मने जैसे उद्देश्य छै यश। से अहाँ जश अहाँके प्राप्त हुए तैँ अहाँ लिखै छी। दोसर छै नम्बर 2मे अर्थकृते, अहाँसँ ओहिसँ अहाँके अर्थो प्राप्ति हुए। मैथिलीमे नहि होइ छै, किछु तऽ होइते छै। पोथी जे छपलहुँ हेँ तऽ से तऽ ओ छै, ओहि लए ने छपलहुँ हेँ जे 10 गोटे पढ़ए, यश हुए, ओ पढ़ि कऽ जे से यश करी, अर्थ है। तऽ ई जे मुख्य औरो कारण कार्य यश से अर्थकृत्य व्यवहार विदे, ओहिसँ जे से पुस्तक पढ़ि कऽ जे अहाँ व्यावहारिक बनब, अहाँके जे से सामाजिक बनब, अहाँके ईसब ईसब लक्षण छै। मुदा पहिल जे से ओकर उद्देश्य छै यश आ दोसर उद्देश्य छै अर्थ। तऽ पुरस्कारमे दुनू छै। आब आब एकटा जी ओहिमे जे से अहाँके इच्छा हेबाक चाही, तखने ने अहाँ आगू बढ़ब। इच्छे नहि रहत तखन अहाँ अहाँ आगू बढ़बाक चेष्टा नहि करब। तऽ तैँ ओहि ओकर यश यश लेल, अर्थ लेल अहाँ इच्छा राखू, मुदा मुदा अपनाके ओहिसँ सम्बद्ध नहि करू अपन रचनामे। ई नहि जे हम जे लिखै छी तकर मूल्याङ्कन हम अपने करी, अनका सङ्गे मिला कऽ से अपना लए करू, आ अहाँके जे मूल्याङ्कन जे समाज करय ओकरा अहाँ जे से स्वीकार करू। एकठाम अहाँके आलोचना भेलै, आलोचना ई भेलै, एक दिस जे छै से भीम बाबू कहै छथिन जे 1905सँ मैथिली पत्रकारिता शुरू होइत छै, स्वर्ण जयन्तीके बात करै छथि, आ दोसर दिस कहै छथिन जे मैथिली पत्रकारिता आब धीरे धीरे जे छै शनैः शनैः शुरू होयबाक दिस डेगा डेगी आगू बढ़ि रहल छै। तऽ या तऽ भीम बाबू स्वर्ण जयन्तीमे जे आयल छथि से गलत छै, या फेर जे कहै छथिन जे आब मैथिली पत्रकारिता डेगा डेगी शुरू भऽ रहल छै से गलत छै। ई हम कतऽ कहलियै से नहि हमरा मोन पड़ैए, मुदा मुदा जँ हम नहियो कहने होइए तैयो जे केओ ई लिखैत छै तऽ तैयो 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 जे से ई बात तऽ एकदम काटऽवला नहि छै। 1905सँ शुरू छै ई, जे हम मानि लिअ कहै छियै तऽ ई बात गलती तऽ नहि कहै छियै, इहो बात छै। आ डेगा डेगी शुरू भेलैए सेहो जँ मानि लिअ हम कहै छियै, हमरा नहि मोन पड़ैए, तऽ अहाँके जे पत्रकारिताके जे एखन स्तर छै, विश्वके छोड़ू तकर ज्ञान नहि अइ, भारतीयके भारतीयोके छोड़ू ओहो दक्षिण तक्षिणवलामे की छै से नहि बुझै छियै, जतबा हिन्दी मैथिली अंग्रेजी बंगला ओकर ओकर जे पत्रकारिताके एखन वर्तमानेमे जे ओकर स्थिति छै, ओकर जे प्रगति छै, ओकर विस्तार छै, ओकर पाठक छै, ओकर जे से सामग्री छै, तकरासँ अपनाके मिला लिअ तऽ पता लागि जायत जे से डेगा डेगी अछि कि फर्दवाल अछि कि ठेहुनिया दऽ रहल अछि। जँ हम कहनो होइए तऽ से कोनो अनर्ग अनर्ग हमरा तऽ नहि बुझि पड़ैए एहिमे जे से कोनो विरोध छै। विरोधाभास लोकके लागि सकै छै, अहू अहूठाम छै लोकके प्रयोग जे छै विरोधाभासके प्रयोग करै छै वजह से अहाँके विरोधके अर्थमे, तऽ ओहिमे विरोधा विरोध आ विरोधभा विरोधाभासमे अन्तर छै, से बहुत गोटे नवका लोकसभ नहि बुझि पबै छथिन। विरोधमे वास्तवमे विरोध छै, उनट छै, आ विरोधाभासमे अहाँके विरोध छै नहि, अहाँके आभास होइए विरोधक, विरोधाभास, विरोधक आभास होइए, यद्यपि विरोध नहि छियै, उनटा भऽ छै एकर अर्थ, मुदा ओकरा जे से विरोधाभास, विरोधाभास हिनकामे विरोधाभास छनि। ओ कहै छथिन आलोचनाके रूपमे, ओ हुनका कहक छनि जे हिनकामे विरोध छनि, मुदा ओ आभास लगा कऽ जे से ओकर जे ओकरा जे से मिला दै छथिन, ओकरा समर्थक भऽ विरोधाभास तऽ समर्थन भेलै। ई ई ई जे से चलिते रहतै, एहिमे कम बेसी होइत रहतै, हतोत्साहवला बात नहि छै कतहु। आब आब हमसभ आबि जाइ छी 21म शताब्दीमे, जे माइक लऽ कऽ हमरा सब घुमि रहल छी, ओहिमे टेलीविजन एलै एकटा मैथिलीके, ओहिठामसँ लऽ कऽ एखन धरि हमरा सब घुमि रहल छी। एहि पत्रकारिताके केना देख रहल छियै? मैथिली पत्रकारिता तऽ भेलै, बहुत नीक काज भेलै, चाहे ओ साहित्येमे भेल होइ या अपने जे किछु हमरा अपन कृत्य देखऽ देलहुँ हँ, जाहिमे टावर चौकसँ छै, या फेर अहाँके जे सम्पादकीय रहल हँ, या विभिन्न जे पत्रकार हम पत्रकारे मानि लै छी, ओहिसँ जुड़ल जे लोकसभ छथि तिनका पर जे रचना रहलनि हँ, ई एकटा एविडेंस छै, ई एकटा साक्ष्य छै, एकर आवश्यक छै, समाजके आवश्यकता छै, आओर ई साहित्यके लेल आवश्यक छै। डॉक्यूमेंटेशन नहि भऽ सकलै, अपना सब डॉक्यूमेंटेशन चीजके नहि कऽ सकलहुँ। अगर पोथियो छपेलै तऽ ओ कतऽ चलि गेलै, छै वा नहि छै। एखन जे हमरा सब काज कऽ रहल छी तऽ एहि काजके केना देखै छी अपने सब? नहि, काज तऽ एकदम आवश्यक छै, आओर एतबे जे से कनेक छै जे ई काज केनिहार बहुत कम छी, ई एकटा चिन्ताके विषय छै। मने मने आओर ई काज हमरा सबके अपनाके जे से जतबा समृद्ध कहै छी भाषाके, एहिठाम फेर साहित्य नहि, भाषा। पत्रकारितामे पत्रकारिता एक स्वयं एकटा साहित्य छियै, कोनो साहित्यक अङ्ग नहि छियै। हँ, तऽ ओ पत्रकारिताके रूपमे जे साहित्य छै, ओहिमे ओहिमे पत्रिका पत्र पत्रिकाके छोड़ि दिअ, मासिक पत्रिका असल जे पत्रिका भेलै जे से अहाँके दैनिक दैनिक भेलै, तऽ ओ ओ ओ जाबत नहि अतै ताबत ओ समाजसँ ओ भाषा ओ ओ ओ ओ ओ ओ जे से समस्या सम्पर्कित नहि भऽ सकतै। तऽ ओ तऽ अपन जे से ओहि लेल अछि, ओहि लेल बहुत हम मैथिल मैथिल जे पत्रकार सब छी, बहुत बड़का बड़का पत्रकार छी, से आन भाषामे कऽ रहल छी, अपन योगदान दऽ रहल छी आ ओहिमे नाम कमा रहल छी। अहाँके भारतवर्ष मे विशिष्ट पत्रकारमे बहुत मैथिलके जे से नाम अछि श्रेष्ठ श्रेष्ठ पत्रकारमे, मुदा अपना भाषामे से हुनकर जे से कोनो जे से योगदान नहि छनि। तकर ताहिमे हुनकर दोख कम छनि, एकदम नहि छनि सेहो सेहो नहि कहल जा सकैए, मुदा मैथिलीके जे से स्थिति जे छै एखन तकर दुख बेसी छै। एहि दुआरे तऽ ओ जे ओहिमे जतेक हुनकर नाम, वएह कहलहुँ अभिलाषा कोनो बेजाय नहि छी, तऽ हुनकर जे पत्रकारिता क्षेत्रमे जे हुनकर जे से एम जे छनि, हुनकर जे अभिलाषा छनि, हुनकर जे यशस्विताके प्रतिष्ठाके जे से एकटा अथी छनि, से मैथिली पत्रिका पत्र पत्र मने मैथिली पत्रकारिता कऽ कऽ जे से हुनका नहि होइतनि, नहि ओतेक जश होइतनि, नहि ओतबा अर्थ होइतनि। जे कहलहुँ हेँ यशसे अर्थ कृते, तऽ से नहि होइतनि, से तऽ ओहीमे छनि। मुदा ओ ओ सब जँ सब गोटे एकठाम मिल कऽ चाहथि, किएक तऽ ओ आब ओहि अखिल भारतीय स्तरपर यशस्वियो भऽ गेला हेँ, नामो भऽ गेलनि हेँ, आ ओहि कारणे जे से आब ओ सम्पन्नो भऽ गेला हेँ। इएह बातके जे छै से हम अपना थीसिसमे उल्लेखित केलियै यऽ। 2016 के आसपासके ई घटना छै। दिल्ली प्रेस क्लबमे एकटा मैथिल पत्रकार समूह कहि कऽ बनायल गेलै। ओहिमे जाकऽ जे स्वनामधन्य पत्रकार सब छथि तिनका सबके हम ई आग्रह केलियनि जे करीब 100 गोटे जे छी तऽ अहाँ सब हमरा सब हमरा 3 मास पर एकटा आलेख दिअ। जँ 3 मास पर एकटा आलेख देब तऽ रोटेशनमे जे छै से 33 गोटा एक मासमे होइत छी, आ जँ 33टा अलग अलग स्वनामधन्य जे देश स्तर पर चर्चित पत्रकारके अगर लेख कोनो मिथिला मिरर या कोनो पत्रिकामे अबै तऽ ओकर ओ जे छै चमकि जेतै। मुदा दुर्भाग्यके बात ई जे 3 मास पर मैथिलीमे एकटा, हम इहो कहलियनि जे अहाँके मैथिली लिखल नहि अबैए तऽ अहाँ हमरा हिन्दी दिअ, हम मैथिली रूपान्तरित कऽ लेब, सेहो नहि भऽ सकलै। आ दोसर अपने बात कहलहुँ जे प्रसिद्धिके अर्थ कतेक भेटल हमरा से तऽ नहि कहि सकै छी, लेकिन मैथिली पत्रकारिता कऽ कऽ अहाँसभ आशीर्वादित तऽ केलहुँ हेँ, तऽ ई बात सेहो छै जे अपना भाषामे पत्रकारिता कऽ कऽ सेहो अहाँके लोक पहचान दै दै छथि, आशीर्वादित करै छथि। नहि, एकदम ठीक बात, एकदम ठीक बात कहलहुँ हेँ। एहिमे कनेक जे एहि एहि स्तरपर आबि गेल छथि, जिनकर नाम भऽ गेल छनि, हुनका जे से अपन मातृभाषाके प्रति किछु विशेष से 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 हुनकर जे से करक चाही जे ओ एकदम ठीक छै, अहाँके यश अछि, अहाँके जाहि लऽ कऽ नाम अछि से अहाँ रहू, मुदा जाहिठामक अहाँ छी, जाहि माटिसँ अहाँ अयलहुँ हेँ, ओहि माटिके पत्रके जे से अहाँके पएर उखड़ि जाय सेहो तऽ अहाँ नहि चाहक, अहाँके नहि चाहक चाही, आँय नहि अहाँके चाही। तऽ ओहि लेल जे से हमरा तऽ जाहि तरहे एखनका पत्रकारिता चलि रहलैए तऽ हमरा तऽ अहाँ छोड़िकऽ दोसर हमरा जे से ध्यानपर नहि आबि रहलहुँ हेँ केओ के कऽ रहला है एतेक। तऽ तखन एक गोटेसँ एतेक कहै छियै जे हमसभ जे से एतेक करोड़ छी आ ओहिमे जे छी एक गोटे लागल, कतेक अहाँ लागब सेहो जतेक अहाँके जे से एहि लेल जतेक जे से सामग्री चाही, जतेक समय चाही, जतेक साधन चाही, से अहाँ कतऽसँ कऽ सकै छी, कतऽसँ कऽ सकै छी। तऽ मुदा जे से 10 गोटे जे से मिल जायब तहन एहिसँ तऽ जे से 10 गुना बेसी भऽ जायत, 100 गोटे मिल जायब तब अहाँके सौँसे काज भऽ जायत। तऽ ई तऽ अपना सबमे कनेक जे से कमजोरी दोख नहियो कहियै, किएक तऽ अपन दोख कोना कहब, कमजोरी तऽ अछिए अपना लोकनिके समाजमे। मिथिलाके शुरुआते मन्थनसँ होइ छै, मथि कऽ होइ छै, आ जे कोनो काज भेलैए मैथिलीके से शरीरेके मथि कऽ भेलैए। तऽ एहि मथित करैवला जे हमरा सभक प्रवृत्त अइ, ताहिमे मैथिली पत्रकारिताके भविष्य केहन देख रहल छियै, संक्षेपमे हम जानऽ चाहब। भविष्य तऽ हमरा जे से ठीक लागि रहल अइ, ओ भविष्य जे से अछि, किएक तऽ परिवर्तन तऽ भऽ रहलैए। एतेक जे विरोध होइ छै, मानि लिअ वर्तनीयमे कहलहुँ विरोध भऽ रहलैए, पूरा विरोध भऽ रहलैए। किछु तऽ अज्ञानमे विरोध कऽ रहला है, हुनका होइ छनि जे हमर भाषे कहै छथि जे लिखै छी से अशुद्ध अछि। यौ, भाषा किया अशुद्ध रहत? भाषा ककरो अशुद्ध होइ छै? मुँहसँ जे वाणी बहराइ छै, सरस्वती बहराइ छथिन, ओ अशुद्ध अशुद्ध होइ छथिन? ओ अशुद्ध तऽ अहाँ बाजिए नहि सकै छी। अहाँके मुँहसँ जे शब्द बहरायल से तऽ अहाँके हृदयसँ बहरायल, ओ ओ ओ ओ ओ ओ अशुद्ध की हेतै? तऽ अशुद्ध तऽ अहाँके अछि नहि। तखन जे से एक रूपतो जे कहै छियै, से एक रूपता ककरा लेल? एक रूपता प्राथमिक स्तर पर जे अहाँ ए बी सी डी सिखेबै तऽ ओहिमे तऽ छै ने, पहिने अ कहबै, तहन आ कहबै, तहन ई कहबै, तखने ने हेतै। आ अहाँ कहबै पहिने य, तकर बाद स, तहन ई, तखन ई। हम तऽ अहिना कहै छियै तऽ तखन तऽ तकर तऽ कोनो जवाब नहि छै। आँय, एकटा एहिपर क्षेपक जे छै, अपने संस्मरण हमरा याद आबि गेल जे 2017मे जे छै से नोएडामे एकटा विद्यापति समारोह होइ छलै। ओहिमे हमरा आमन्त्रित कयल गेल जे अहाँ देखैके लेल आउ। आ दुर्भाग्यवश ई भेलै जे जे राजनीतिक मंच जतेक काल छलै ततेक काल ओहिके जे एनाउंसर छलाह ओ नहि अयलाह। आब जबरदस्ती हमरा मंच पर चढ़ा देल जे कनि अहाँ बाजि दियौ। तऽ ओहिमे बेगूसरायके एकटा व्यक्ति छलाह हे मैथिल, जे लखनऊसँ तत्कालीन ओ एम एल सी रहल छलथि हेँ। तऽ हमरा ई लिखि कऽ देल पुर्जा एकटा जे ई अमुक व्यक्ति छथि, ई भारतीय जनता पार्टीके एम एल सी छथि। हम जा कऽ कहि देलियै। आब ओ मंचसँ कहलनि जे एनाउंसर जे छथि तिनका हमरा बारेमे किछु पते नहि छनि। तऽ ओ बड़ा आलोचना कयलनि। तहन उतरला, तहन हुनका कहलियनि, देखू, सबसँ पहिले फेर माइक तऽ फेर हमरे हाथमे औतै, कन्क्लूड तऽ हमहीँ करबै। हम कहलियनि, देखू, हम अहाँके विधिवत एनाउंसर नहि छी, हम एकटा पेशासँ पत्रकार छी। आ जँ अहाँ कहै छियै जे हम बेगूसरायके छी, तऽ विद्यापति लिख कऽ गेलखिन हेँ, तोहेँ जे कहै छह गोरा नाचे तऽ हम कोना नाचब हे। आब अहूँ तऽ उएह कहै छियै, हे ओ जजमान की करै छहु? तऽ तखन तऽ ओ अबाक रहि गेला। आब विद्यापति जे लिख कऽ गेलखिन हेँ, विद्यापति तऽ ई नहि लिखलखिन जे अहाँ जँ कहै छी गोरी नाचऽ तऽ हम कोना नाचबियै। तऽ तहन जे छै से हुनका ओ बोध ओहिठाम करायल गेल। ओ माफी मङ्गला आ कहला, अहाँ लखनऊ आउ, अहाँसँ हम भेँट करब। सएह छै अहाँके, एकदम छै। जखन भाषाके तऽ ई चमत्कार छियै, विशेषता छियै। लेकिन इहोमे तऽ वर्तनी उएह हेतै, तोहेँ जे कहै छै, इहो तऽ मानक तऽ उएह। तोहेँ जे कहबै तऽ तोहेँ तऽ केना लिखबै? तो हे लिखबै कि तोहेँ लिखबै? तऽ ओहिमे जे चन्द, हम तऽ तोहे लिखै छियै, मुदा तो तहन तऽ तोहे कहियौ तऽ तोहे तऽ नहि, तोहेँ कहै छियै, तऽ ओहिमे तऽ अहाँके चन्द्रबिन्दु देबऽ पड़त। आ जँ अहाँ अनुस्वार देबै तऽ तोहेँ भऽ जेतै। आब तऽ सएह वर्तनी तऽ सएह छै। तऽ ओतबा तऽ अहाँ अहाँ तऽ ओ तऽ ओ मानऽ मानक चाही। तऽ एतबे छै। आ अहाँके जे भाषा अइ से अहाँके भाषा छी, ओ किया नहि ओहिमे ओहि भाषामे साहित्य? मानि लिअ जैसे सुभाष चन्द्र यादव छथि, आब नाम जे कहै छथिन जे ओ जे लिखलनि हेँ, उपन्यास लिखलनि हेँ, गुल्लो लिखलनि हेँ, आओर ओ कए कएटा लिखलनि हेँ, तऽ ओ ओ ओ सा ओ ओ छियै, साहित्य छियै। तऽ ओहिमे ओ जहिना बजै छै तहिना लिखलनि हेँ। मुदा ओकर जे स्पेलिंग देलखिन हेँ, तऽ जे नियम लिखतनि, हे हो तऽ हे होके ओ ओ हे हौ हौ कऽ देबै से से तऽ नहि छै ने। तऽ हे हौ तऽ अहाँ हे हौ जे कहतै तऽ हे हे आ हौ लिखियौ तऽ सएह सएह ने एकरूपता भेलै। आ केओ अहाँ हौ कहतै आ अहाँ केओ हौ कहबै, लिख सकै छी अहाँ ओ। मुदा विद्या जे बच्चा अछि जकरा ओकरा सिखेबै, आब औ जेना हौ कहलहुँ हेँ, हौके दूटा उच्चारण छै, एकटा ए ऐ हो हौ औ औ छै सेहो, आ ओकरे जे अ भऽ जाइ छै अ, तऽ सेहो अहाँ डोले दऽ कऽ ओकर उच्चारण अहाँ अहाँ अ सेहो कऽ सकै छी, कऽ सकै छी। तऽ ह अ अ ओ मिलि कऽ औ औ से हेतै आ औकारके दऽ दऽ देबै सेहो औ हेतै। तऽ तऽ ओहिमे जे से अहाँके उएह छियै वर्तनी, उएह छियै वर्तनी, उएह छियै। तऽ ओहिमे जे से अहाँके एक रङ्ग जे से रहतै तखने ने बच्चा सब सिखतै आ ओ एक रूप हेतै। तऽ ओहि हिसाबसँ जे हेबाक चाही। अहाँके भाषा तऽ अपन जे अइ से सबके फराक फराक भाषा छै। एके ठामक लोकके हमर जे भाषा अछि से अहाँके भाषा अछि से आन अछि, से जे नहि रहितै तऽ कोना बुझतियै जे ई हरिमोहन बाबूके लिखल छियनि? ओ तऽ आबिकऽ नहि कहै छथि जे हमर लिखल छी, सुमन जीके लिखल छियनि, यात्री जीके लिखल छियनि। कथीसँ बुझै छियै लिखल? हुनकर लिखल देख कऽ भाषेसँ ने बुझै छियै। तऽ ओ तऽ जतेक गोटे रहतै ततेक से हेबाक चाही, तखने ने ओकर विस्तार हेतै। बड़ा बढ़िआँ। अहाँ यात्री जीके नाम लेलहुँ तऽ यात्री अपना सब कहै छियै नवगछली, आ ओ कहै छथिन नवगछुली, नवगछुली कहै छथिन। अपना सब कहै छियै ढौरल, ओ ढेउरल कहै छथिन। तऽ ई चीज तऽ एतै, ई चीज एतै करतै, ओ तऽ स्वाभाविक छै। तऽ ओहुना ओहुना लिख दियौ, ढौरल लिखियौ तऽ ढौरलमे ढ उ र ल सेहो भऽ सकै छै, ढ उ र ल आ ढ औकार सेहो भऽ सकै छै, सेहो भऽ सकै छै। तऽ एहिमे जे से कोन विवाद छै? कोनो विवाद नहि छै। अपना सब गठुल्ला कहै छै, ओ गोठुल्ला कहै छै। गोठुल्ला कहै छै। हँ, तऽ ओ अपन अपन क्षेत्रके जे से अथी छै, तऽ ओ वएह वएह तऽ वएह वर्तनी भेलै। तऽ ओहिमे ओहिमे किएक हिनका लोकनिके जे से आश्चर्य लगैए? ओ असलमे ओ भाषा लऽ कऽ जे ओकरा जोड़ि दै छथिन जे ई भाषा अशुद्ध भेल। भाषा कतहु अशुद्ध होइ छै? मुँहसँ जे अहाँके बहरायल ओ अशुद्ध बहराइए नहि सकैए। अशुद्ध की बहरायत? सरस्वती सरस्वतिए ने बहराइ छथि, तऽ सरस्वती कतहु अशुद्ध होथि? तखन तऽ लेखन जे छिया लिखबै तऽ ओकर तऽ जतेक जतेक ध्वनि छै ततेक तऽ जे से अक्षर नहि छै ओकर हूबहू उतारैके। ओकरा लग पासमे जाकऽ अहाँ ओ ओकरा रहतै तखने ओकर अहाँ ओकर शुद्ध उच्चारण करबै। तऽ ओकरे तऽ वएह तऽ बात छै। बहुत सही कहलनि हेँ जे एक दिस हमरा सब मारि कऽ रहल छी जे अपना भाषाके जे छै से क्लासिकल लैंग्वेजके दर्जा दियाबी, अर्थात हमरा सब ओकरा जे की कहि सकै छी जे आन आन भाषाके जे भेटलैए क्लासिकल लैंग्वेजके दर्जा, शास्त्रीय भाषाके दर्जा भेटलै, ताहिमे हमर भाषा जे जखने चाहे ओ संवैधानिक भाषा बनतै तखन वा शास्त्रीय भाषाके दर्जा लेतै तखन ओहिमे ओकर व्याकरण चाहबे करी। हमरा सब कतबो किछु कऽ लेब, ई हमरा लगैए जे ई फिजूलके अपन ऊर्जा खतम केनाइ छै। एहि सुन्दर सन बातचीतके हमरा सब एतहिए विराम देबै, कारण एहि महासागर लग जतेक बाल्टी पानि निकालब ओ हमरा लगैए कम हेतै। ई दिनानुदिन कएक दिन ई इंटरव्यू हमसब कऽ सकै छी, मुदा समयके अपन एकटा मर्यादा छै। एतेक समय देबाक लेल, एतेक आशीर्वाद करबाक लेल, एतेक ज्ञानवर्धन करबाक लेल बहुत बहुत आभार अहाँके। बहुत बहुत अहाँके धन्यवाद जे हमरो सन लोकके जे से एतेक महत्व दऽ देलहुँ। वएह तऽ भाषाके चमत्कार छियै आ इएह तऽ जे से वर्तनी छियै। एहि वर्तनी लए तऽ जे से एतेक जे से अथी अछि। अहाँ जे से हम तऽ घरपर आब बैसल रहै छी आओर तऽ कोनो सामर्थ्य नहि अछि। अहाँ जे एतेक दूरसँ आबिकऽ हम एतेक समय अपन दऽ कऽ हमरा कृतार्थ केलहुँ, ताहि लए अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आ हमरा तऽ तत्काल जे फुरल से जे से हम अहाँके जे से कहैत गेलहुँ, ओहिमे जे कतहु त्रुटि भेल हुए तऽ से सब गोटे गोटसँ हम से क्षमा मङ्गै छी। आओर अहाँके बहुत बहुत, अहाँके सौँसे टीमके, सब टीमके जतेक गोटे छी से बहुत आ बहुत बहुत आभार व्यक्त करै छी। आ इएह जे जीवन्तता छै, इएह भाषाके जे से महत्व छै, इएह प्रभाव छै। आओर अहाँसब जाबत तक छी आ अहाँसब जकरा सबके तैयार कऽ रहल छी से अवश्य मैथिलीके शिखरपर जे से लऽ जेथिन, ताहिमे कोनो सन्देह हमरा नहि अछि। अहाँ लोकनिके भगवती मैथिली अहिना जे से उत्साह प्रदान करैत रहथि आ मैथिली विकसित होइत रहथि आ हमरा लोकनिके से मत मतान्तर अबैत रहय आ ओकर समाधान सेहो होइत रहय। आओर से बहुत जे से सब गोटेके जे से बहुत बहुत धन्यवाद, बहुत आभार। ई भेल विद्वानक अभिव्यक्ति। आओर हिनका लग बैसब, बैस कऽ बात करब। ई अपना आपमे बड़ा दुरूह बात, कारण एहि दुआरे जे हिनकर जे योग्यता छनि, हिनकर जे अनुभव छनि, ओहि पैरामीटरपर हम अपना आपके राखि नहि सकै छी। तऽ ताहि दुआरे हिनका सम्मुख बैसि गेनाइ ई एकटा बहुत बड़का बात, आओर विनम्रता जे हिनकर छनि ओहिके तऽ जवाब नहि। चाहे ओ किनको फेसबुकपर जन्मदिनके बधाइ दै छथिन ताहिमे वा जे कोनो अनुराग छनि, एक पक्ष हमरा सब कनेक मनेक छुबैत जे छै से साहित्यकारता कहि सकै छी, पत्रकारितामे साहित्यके छुबैत साहित्य विधाके हमरा सब चर्चा नहि केलहुँ, ओहोपर कहियो विस्तारसँ बातचीत अगर मौका लगतै तऽ जरूर करब। मुदा हमरा लगैए जे ई बातचीत एकटा आर्काइव, एकटा डॉक्यूमेंट्री जे छै से हम केने जा रहल छी। आ एकटा हमरे की कही वाइवामे काकाजी छलखिन हेँ, तऽ हमरा ओहिमे कहला जे रविन्द्र बाबूके सङ्गे अहाँके इंटरव्यू देखलहुँ, रविन्द्र भाइके सङ्गे हमरा हमरा बड्ड नीक लागल, अहाँके हम आशीर्वादित करैत छी। तऽ आइ हिनका सङ्गे सेहो एकटा ई आर्काइव आओर अपन जे महारथी सब छथि, जे असल मिथिला पुत्र सब छथि, तिनका सभक जे बातचीत, एकरा संरक्षित कऽ कऽ सुरक्षित कऽ कऽ रखनाइ ई हमरा सभक कर्तव्य बनैत अछि। आओर एहि भेँटघाँटके सिलसिलाके हम अहिना जारी राखब। बनल रहू अपने सब मिथिला मिररके सङ्ग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।